जय मसीह आ नमस्कार सम्पूर्ण गोटे में। आइ हम फिरसँ बाइबलसँ एकटा कथा लऽ कऽ अहाँ सबके बीचमे उपस्थित भेल छी। तऽ आउ चलू शुरू करै छी ई कथा। एहिसँ पहिने कथामे अपना सब यूसुफ के बारेमे देखने छली, तऽ आइ अपना सब देखब कि परमेश्वर मूसा के केना कऽ बजौने छथि। यूसुफ के मृत्यु के बादो भी हुनक शाखा संबंधी सब मिस्र देश में रह लागल आ यूसुफ आ यूसुफ के वंशज बहुत वर्ष तक मिस्र देशे में रहल आ बहुते संतान सबके जन्मैलक आ ओ सब इजरायली कहबाबऽ लागल। बहुत समय के बादो इजरायली सबके संख्या में वृद्धि होइते गेल आ ओ सब बहुते संख्या में बढ़ि गेल। मुदा मिस्र देश के लोक सब या ओहिया के जनता सब एहि बात के भूलि गेल छल जे यूसुफ ओकरा सबके लेल कतेक सहायता कयने छलै या यूसुफ ओकरा सबके लेल ओकरा सबके देशमे कतेक काज कयने छला, से ओहिके जनता सब भूलि गेल। मिस्र देशके जनता सब इजरायली सबके संख्या देख कऽ डेराय लागल, कियाक तऽ बहुते संख्यामे ओ सब वृद्धि भऽ गेल छलै। इजरायली सबके संख्या मिस्र देशके संख्यासँ बेसी होबऽ लागल छलै। ओहि समयमे मिस्र देशके राजा या मिस्र देशमे शासन करेवाला फिरौन छला। फिरौन इजरायली सबके मिस्र देशके नौकर बना लेलक। मिस्र देशके लोक सब इजरायली सबके बहुते भवन आ बहुते नगर बनावेला मजबूर कैलक। मिस्री सब इजरायली सब पर निर्दय व्यवहार या कहबै तऽ कठोर व्यवहार करऽ लागल। मसल्ला आ ईंटा के खेत के सब कठोर कठोर काम सब इजरायली सबसँ कराबऽ लागल। ओ कठोर काम आ कठिन काम सब परिश्रम सब इजरायली सबके जीवन के बहुत दुखदायी बना देलक। मुदा परमेश्वर इजरायली सबके एतेक आशीष देलखिन, एते आशीष देलखिन आ इजरायली सबके और बेसी संतान उत्पादन भेल। मिस्र के राजा फिरौन देखलक कि इजरायली सबके बहुते संतान सब उत्पन्न भऽ रहल है आ ओकरा सबके संख्या में बहुते वृद्धि भऽ रहल है। ई बात देख कऽ उ मिस्र के राजा इजरायली सब में सँ जे बेटा जन्मतै ओकरा मारऽ के लेल आदेश देलक। एहि बीच में एकटा इजरायली स्त्री वा नारी एकटा बेटा के जन्मैलक। जेना फिरौन राजा के आदेश जे मिलल छल कि इजरायली सब में से जे बच्चा जन्मतै तै में से बेटा जे जन्मतै तऽ ओकरा मारि दिअ के छै। एहि बात के कारण ओ स्त्री, इजरायली स्त्री आ ओकर पति ओकरा सबसँ जतेक हुअ सकै ओतेक दिन ओहि बच्चा के ओ सब नुका कऽ रखलक। जब ओहि बच्चा के माय आ बाबू ओकरा नुकाबऽ नहि सकलक तऽ ओकरा मरैसँ बचाबऽ के लेल, कि मरऽसँ बचाबऽ के लेल ओकरा एकटा छतलाइवला टोकरीमे राखि कऽ आ नील नदीके करछेप पर शकरकंदके बीचमे राखि देलक। ओहि बच्चाके एकटा दीदियो रहए जे ओहि दीदीके ओहि बच्चा पर नजर राखऽके लेल वा निगरानी राखऽके लेल कहलक कि एहि बच्चाके साथे कथी होइ छै से बात देखऽके लेल ओकर दीदी ओकरा पर निगरानी रखलक। तही समयमे फिरौन राजाके बेटी ओहि नील नदीमे नहाइ छल अपना सहेली सब संगे, तऽ ओहि राजाके बेटीके नजर ओहि टोकरीमे पड़ल। तऽ ओ राजकुमारी जाकऽ ओहि टोकरीके देखलक आ ओकर भीतर तक सेहो देखलक। जब ओ भीतर देखलक तऽ देखलक एकटा बच्चाके, आ ओ रहए बालक, बेटा रहए। तऽ ओ फिरौनके जे राजकुमारी रहए ओहि बच्चाके अपन बेटा बना लेलक, यानी कहबै तऽ अपन संतान बना लेलक। ओकरा बेटा तऽ बना कऽ लऽ आयल घरे, मुदा ओकरा ओहि बच्चाके बहुत छोट छल, ओकरा रहए दूधके आवश्यकता। तऽ दूध पियाबऽके लागि वही इजरायली सबमे सँ एकटा जे नारीके ओहिसँ लबै छै आ ओकरा ओहि बालकके दूध पियाबऽके काम दै छै। मुदा ओहि फिरौनके राजकुमारीके ई नहि मालूम रहए कि जे ओहि बच्चाके दूध पियौता उहे ओकर माय छल। जब बच्चा बड़का भेल आ जब ओकरा दूधके आवश्यकता नहि पड़ऽ लागल तऽ ओ ओहि बच्चाके अपना लगसँ ओहि राजकुमारीके पास पहुँचा देलक आ ओहि बालकके नाम मूसा छल। जखन मूसा जवान भेल आ ओहि राज्यमे घूम फिर करऽ लागल तऽ एक दिन देखलक जे एकटा मिस्री एकटा इजरायलीके पीट रहल छै। तऽ मूसा ओकरा बचाबऽ के कोशिश कयलक। जब कोइ नहि देख रहल छलै तऽ ओहि मिस्री के मूसा नुका कऽ मारि देलक आ एक जगह में जाकऽ गाड़ि देलक। जब ई बात राजा फिरौन के मालूम भेल कि मूसा एना कैला कयने छल, तऽ फिरौन राजा मूसा के मारय के लेल कोशिश कयलक, लेकिन मूसा एकरा सबसँ बचि कऽ जंगल तरफ भागि गेल आ ओकर सेना सब ओकरा नहि पकड़ सकलक। मूसा जतऽ भागि कऽ रहै छल ओहिए एकटा ओ चरवाह के काम करऽ लगल, जेना भेड़ा बकरी एहि सबके चराबऽ लागल आ इहेके चराबऽके काम करै छल। ओतऽ मूसाके विवाह शादी सेहो भेल आ दूटा बेटाके जन्मौलक। मूसा अपन ससुरके होजके होज भेड़ा बकरी सबके रखबारी करै छल आ ओकरे सबके चराबै छल। एक दिन ओ एकटा जरि रहल झाड़ी देखलक जे जरैत छल लेकिन छाउर नहि बनैत छलै। जब ओ जरैत झाड़ीके नजदीक गेल तऽ परमेश्वर मूसासँ बात कयलखिन आ कहऽ लागल, हे मूसा, अपन जूता खोल, तो एकटा पवित्र स्थान पर खड़ा भेल छै। परमेश्वर कहलक, हम अपन लोक सबके दुख देखली, हम तोरा फिरौन लग पठेबौ ताकि तू इजरायली सबके मिस्रके दासत्वसँ निकालि कऽ लैबे आ हम ओकरा सबके कनान देश देबै, ओ देश जे हम अब्राहम, इसहाक आ याकूब संगे जे प्रतिज्ञा कयने छली सएह देश हम ओकरा सबके देबै। तब मूसा पुछलक, यदि ओहिके लोक सब जानै ला चाहतै कि हमरा के पठौने छै तऽ हम की कहबै? तऽ परमेश्वर कहलक, जे हम छी से हम छी, ओकरा सबके कहिए कि हम छी से तोरा सबके लग पठौने छी। ओकरा सबके इहो कहिए कि हम तोरा सबके पूर्वज अब्राहम, इसहाक आ याकूब के परमेश्वर यहोवा छी। हमर ई नाम सदाके लेल छै। मूसा बहुते डराइत छल आ फिरौन लग जाइसँ जाय नहि चाहै छल। ओकरा लग जाय लागि ओ बहुते डराइ छल, कैला तऽ ओ सोचलक कि हम नीकसँ बाजऽ नहि सकै छी। ताहि दुआरे परमेश्वर मूसाके भाय हारून के ओकरा सहायता करऽके लेल ओकरा संगे पठौलक। मित्र सब, आइ के कथा में अहाँ सब सुनली केना परमेश्वर मूसा के जलैत आगि के पोथरा में सँ बजलकै और ओकरा मिस्र देश में रहल दासत्व भोगि रहल इजरायली सबके बचाबऽ के लेल चुनलकै और एहि तरीका सँ मूसा इजरायली सबके बचाबऽ के लेल मिस्र गेल। फिर सँ अगाड़ी के कथा लऽ कऽ आयब। फिर से मिलै छी दोसर कथा में, तब तक के लागि सम्पूर्ण गोटे में जय मसीह की।